आइ जे छै गद्य भागमे पाठ पढ़ब अहाँसभ। पाठ छियै रूना, सएह ने छै शीर्षक? रूना जे छै, एहिसँ पहिले जे छै से पद्यमे कोन कोन पाठ पढ़ने रहियै अहाँसभ? पद्य भागमे कोन पाठ पढ़ने रही? हूँ बस एतबी दिनमे भूलि जाइ छियै? बाजू, मधुप जी कोन कोन पढ़ने रही अहाँसभ? हँ, छूतहर छलै ने? के लिखने छथिन? मधुप जी। अहाँ सबके यादो राखियौ जे छै से आखिर कोन पाठके जे छै से के शीर्षक छथिन आ के जे छै अथी कोन शीर्षकके के कवि छथिन। आइ जे पाठ पढ़बै रूना, ओ लिखने छथिन अहाँके मनमोहन झा। चूँकि परिचयसँ जे छै से बहुत बेसी प्रश्न रहै छै, हम बार बार एहि बातसँ दोहराबै छी, तैँ जे छै से एकर परिचय जाननाइ जे छै लेखक आओर कविके जे छै से बहुत आवश्यक छै। मनमोहन झाके जन्म छनि 11 अक्टूबर 1920 ईस्वी। गाँवमे देख रहल छियै सरिसब पाही, मिथिलाके जे छै से प्रसिद्ध गाम जे छै से सरिसब पाही, जे जिला मधुबनीमे पड़ै छै। सरिसब पाही जे छै से आओर किनकर किनकर जे छै से गाम छियै जे पढ़ेने छी अहाँ सबके? याद करू। महामहो डॉक्टर सर गंगानाथ झा पढ़ेलहुँ ने अधोगति? डॉक्टर अमरनाथ झा, हिनका सभक गाम जे छनि से सरिसब पाही जे छै से छै। तऽ सरिसब पाही मिथिलाके एकटा जे छै से प्रसिद्ध गाम जे छै से छियै। आब ई जे छै से अहाँके बी ए कयलाके बाद जे छै से एल एल बी सेहो केलखिन, यानि वकालतके जे छै से पढ़ाइ सेहो केलखिन। तैँ किछु दिन जे छै से वकालत केलखिन आओर ओकर बाद अपने गाँवमे जे छै लक्ष्मेश्वर एकेडमी, महाराज लक्ष्मेश्वर सिंहके नामपर जे छै से लक्ष्मीश्वर एकेडमी ओतऽ जे छै से बनल छै, ओहिमे जे छै से ई शिक्षकके काज जे छै, अध्यापन जे छै से अन्त तक जे छै से ओहिमे अध्यापन केलखिन। हिनकर जे छै से रचना बेसी ई प्रसिद्ध छथिन करुण करुण लेख जे छै से करुण जे छै से कथा लिखैके लेल ई जे छै से बेसी प्रसिद्ध छथिन। तऽ कथा संग्रह हिनकर जे छनि अश्रुकण, जे 1949मे लिखलखिन हेँ, ओहि कथा संग्रहमे जे छै से अहाँके करुण कथा संग्रह छी। ओकर बाद ई लिखलखिन हेँ मीनाक्षी, जे ऐतिहासिक आख्यान छियै। आओर एकटा आओर ई लिखलखिन हेँ संचेता, जे 1953मे लिखलखिन, इहो कथे संग्रह छै। आब किछु कथा जे छनि हिनकर बहुत बेसी प्रसिद्ध छनि। इएह जे छै से करुणमे करुण कथा जे अश्रुकणमे छै, ओ छियै अहाँके कथी? रूना, जे आइ अहाँ पढ़ब ने, रूना बहुत प्रसिद्ध छै। झगड़ा, ओकर बाद चाँपकली, खिड़कीके गप, आहत आत्मा, ईसब जे ई लिखलखिन हेँ ई बहुत प्रसिद्ध छै कथा। आब ई रूना जे छै से कोन कथा संग्रहसँ लेल गेलै हेँ? अश्रुकणसँ। अहाँके जे आइ पढ़ाइके लेल जे छै से देल गेल हँ कथा जे छै, ओ ओकर सन्दर्भ छै अश्रुकणसँ जे छै से ई लेल गेलै हँ रूना। आब रूनामे जे छै से अहाँके पात्र छथिन जे रूना छथिन नायिका, ओ अहाँके जे छै से लाल बाबूके कन्या। एहि कथामे जे छै से हुनका लाल बाबूके कन्या जे छै से देखायल गेलै हँ। आओर चन्द्रशेखर जे छथिन से ओ रूनाके पति भेलखिन, जे काज करै छथिन मणिपुर फ्रन्टमे हविलदार छथिन। आओर हुनके सङ्गी जे छनि से एगो जे हवलदार छथिन, जे रूनाके जे छै से बहिन यानि भाय लगथिन, रूना हुनकर जे छै से बहिन लगथिन। तऽ एहि कथाके सन्दर्भमे जे छै से पूरा अहाँके जे छै से देल छै। एहिमे किछु कठिन शब्द जे छै से देल छै। अपेक्षित यानि मित्र, हितैषी जकरा कहै छियै, अकच्छ यानि विरक्ति, तंग केनाइ, अधःपतन यानि नीचाँ, स्वच्छन्द यानि स्वाधीन, आप्त अपेक्षित या सम्बन्धी जकरा कहै छियै, साद्र यानि भीजल, जे आँसूसँ जे छै से भीजल, अंट संट यानि अशब्द, प्रोषित भर्तिका यानि ओहि ओहि स्त्रीके कहल जाइ छै जकर पति जे छै से परदेश गेल छै। मंजूखा, मंजूखा होइ छै छोट पेटी जाहिमे जे छै से गहना जेवर सब जे छै से राखल जाइ छै। भाँगठ यानि विघ्न, पथ्य यानि रोगीके लेल जे छै से लाभप्रद, जे जहन ओ जे छै से बुखार ई सब छुटि जाइ छै तऽ ओकरा पथ्य दै छै ने। लाघव, लाघव होइ छै लघुता, लघुताके अथी भेलै लाघव। प्रणय यानि प्रेम, उपक्रम यानि प्रयास, जीर्ण यानि पुरान, उत्सर्ग त्याग करब, स्वजन अपन लोक, अर्क होइ छै रसद्रव्य, अवरुद्ध यानि रोकब, ओछ यानि नीच, बाटा बाटी प्रतीक्षा, बेसरि, बेसरि कहल जाइ छै मैथिलीमे, गहना जेवर जे छै ओकरा बेसरि कहल जाइ छै। तऽ एहि तरहे कठिन शब्द जे एहिमे आयल छै ओकरा जे छै से अहाँके लिख देलहुँ हँ। आब मनमोहन जे छै बतेलहुँ जे करुण, जकरा अहाँ जे छै से की कहै छियै, एकरा अहाँ जे छै से जहन कोनो फिल्म ईसभ अहाँ देखै छियै ने या कथा ईसभ सुनै छियै ने, तखन ओहिमे जे छै से जाहिमे बेसी जे छै से करुणके जे छै से चर्चा होइ आओर अन्तसँ लास्ट तक जे छै से ओहिमे केवल जे छै से करुणतेके जे छै से बोध होइत रहै छै। तऽ ओ एहन कथा जे छै से ई बेसी लिखलखिन हेँ, तैँ मनमोहन जे छै से ज्यादे चर्चित छथिन। आब अहाँके एहि कथामे जे छै जे लिखलखिन हेँ ओ एकटा जे छै से स्वतन्त्रता यानि देशमे जे छै से सेनाके की स्थिति छै, मने जे सेनामे काज करै छै ओकर जे छै से नौकरी केना छै आओर देशके जे सेवा करै छै ओ कोन तरहे जे छै से जीवनयापन करै छै, सङ्गे ओकर परिवार जे छै से कोन तरहे रहै छै, आओर जँ कोनो ओकरा सङ्गे जे छै से घटना भऽ जाइ छै तऽ फेर ओकर परिवारके जे छै से की दशा होइ छै। एहि दशापर जे छै से करुणमे चर्चा जे छै से एहि लेखमे जे छै से भेल छै। आब रूना एकटा जे छै पहिले बचपनेमे जे छै से बाल्ये अवस्थामे जे छै से विवाह भऽ जाइ छलै, यानि 12-13 वर्षमे जे छै से रूनाके विवाह भऽ जाइ छै। रूना जखन जे छै से अपन सासुर जखन जाइ छै तऽ हुनकर पति जे छनि, पतिके नाम की छनि हुनकर? चन्द्रशेखर। तऽ चन्द्रशेखरके शुरूसँ जे छै से एहि बातसँ रहै छै जे हम देशके सेवाके लेल जे छै से जायब, यानि हम जे छै से फोर्समे काज जे छै से करब, देशके जे छै से सुरक्षामे जायब। ओकरा शुरुएसँ एहि बातसँ रुचि रहै छै। सभके अपन अपन रुचि छै जे हम की बनब, डॉक्टर, मास्टर, प्रोफेसर। तऽ एहिमे जे छै से ओकर रुचि रहै कथी बनैके, सेनामे जाइके। लेकिन बाल्ये अवस्थामे जे छै से विवाह भऽ जाइ छै। तऽ ओ एक दिन जे छै से पत्नीके एहि बातसँ कहै छथिन जे हम जे छै से अहाँके एकटा जाँच करब।